हाँ बोल भाई। व्यवस्था। अरे ई लॉकडाउन है ने, लॉकडाउन तो सब हालत खराब कर देलकै, बुझली ने। तऽ कथी करबह? एना बैठला से पेट तऽ नहि भरतौ। काल्हि ओहि चोरीमे, काल्हि ओहि चोरीमे घुमला से नहि पेट भरतौ। एगो बात तऽ सुना ने भैया। कह ने। सार के केकरो घरमे चोरी करै छै? भाई। आँय? देखिए, लॉकडाउन में ओना हूँ सब पूरा गांव पूरा है एकदम लाचार भऽ गेल। एहन सोच नहीं लगबी, एहन काम जे करबी ने तऽ काल्हि भने शराब देतो आदमी, आ ई बड बेकार होतै। ताहिके लऽ कऽ रुक ने, एहिके हम कोनो तरीका लगबै छी। मतलब लॉकडाउन में एहन समस्या तऽ कोनो ने कोनो जुगाड़ जरूर लगबै। अच्छा। तब भूखे मरि जाबी तब? नहीं मरऽ देबो, साथ देबी। हाँ, देबो केला ने। रिक्सी काम है। एकदम, जइए कब होतैया रेडी। रिक्स लिअ पड़तै। एकदम रिक्स। ठीक है। हाँ। हाँ, कतऽ गेलौ करिया, कतऽ गेलौ? आ करिकबा ये नियर रहलिया, करिकबा वाह एलो सार। सरदार, केना है लॉकडाउन में हम सब भूखे नमस्कार। मरबै? नहीं नहीं, भूखे तऽ नहि केकरो मरऽ देबै आ नहि अपनो मरबै। एकटा प्लान सोच लिएगा। केहन प्लान? लेकिन प्लान कनि रिक्सी है, साथ देबै? सब दिन तऽ रिक्सिए करै छियै काम। लेकिन अखनी लॉकडाउन में और रिक्सी भऽ गेलै। खा लेबै। अगर साथ देबै तऽ मालामाल भऽ जेबै आ भूखे नहि रहऽ पड़तै एकदम। हमरा कोनो दिमाग लगेबै? भरपूर साथ रहतै। एकदम। एकदम एकदम। चलू, हमरा साथ में आओ, चलू चलू। देखिए, हम जाकर गाड़ी रोकेबै होइ छै, दुनू के कहै छियौ, गाड़ी जेनाही रोकेबै, गाड़ी वाला के रोकेबै, गाड़ी वाला के बात समझा देबै, सीटी मारबो। अटैक। गाड़ी में हमरा ढुके से पहले तू दुनू के गाड़ी में ढुक जे पहले, आ बाद में हम ढुकबै, सीधा लऽ के जेबै अड्डा पर, सब काम हो जेतै। बात बुझि गेली कि नहि? एकदम। दुनू के? हाँ, बुझि। ओके। ओके। चल। हाँ हाँ, तू दुनू के एहि जे निकाल रही। हाँ, गाड़ी जे हेतै, बात मान जेबै, सीटी मारबै, तोरा दुनू के पछाड़ी देने जाके गाड़ी में ढुक जाना है, सीधा कपटा भिरा देना है आ मुंह झाँप ले दुनू के। हाँ। हाँ। मुंह झाँप ले, हम मुंह झाँप छी, पहचान में नहीं आबे के चाही। हाँ, ठीक है, ओके। रे भाई, ते कोई रोकबे न करे छै, कनी रोक न रे भाई, रे जाय के बड़ी दूर। कोई सुनबे न करे गरीब को, हे भगवान, तो सुने न कोई हो, रोक न गाड़ी हो। अरे लॉकडाउन में गाड़ी नहीं कोई रोके, कनी ल जब गाड़ी जाए ला चलेगा, कोई नहीं रोके। बैठो बाबा, बैठो। ल त ल, ओके, ल ल। ओ बाबा, दूर सुरे के बोल के सब जगह पे कब से भिरा देला अपन। ए, चुप चुप, गाड़ी बैठा। गाड़ी चला, गाड़ी चला। गाड़ी चला, गाड़ी। चलो सीधा, गाड़ी गाड़ी चला, गाड़ी गाड़ी, कोनो चीज के अथी नहीं, चलो। ज्यादा भाग नहीं, साइड के गाड़ी, ठीक है? ओके सर। सीधा सीधा है गाड़ी। सीधा। हाँ। माल सब पते, माल सब, माल माल माल। गरीब आदमी कथी रहते बाबा, कुछ नहीं रहे। ना ना। भाड़ा के गाड़ी। ड्राइवर सबके पर्सो नहीं खोजे के है। ड्राइवर सब लग कथी रहे नहीं रहे छै, हम सब बुझै छियै। बाबा, गरीब आदमी छै, कुछो नहीं रहे हमारा। हम गरीबे छियै हम। ई लऽ के की करबै? ई खाली है, ई नहि चाही। एहिमे कुछो नहि है, एहिमे 2-4 रुपया मात्र है। तू सब काहे नहि कतऽ ई सबमे कतऽ कतऽ सब रखै छौ, सब खोला ने कतऽ ओहि डोमा सब। या मोबाइल वाला। मोबाइलो नहि लेबऽ। बस कुछो नहीं लेबो। नहि, मोबाइल लऽ कऽ नहि लेबऽ। अरे कतऽ कतऽ? अरे बाप रे बाप। हाँ, या ले। हाँ, कहै छौ कि ढेबरानी कतऽ चलि गेली? 2 दिन के रोजी रोटी है। अच्छा अच्छा, कोई बात नहीं। हाँ, बुझली गरीब आदमी, हम गरीबे छियै सब। अमीर छी रौ। नहीं मारो, नहीं हम तो मारो, गरीब नहीं मारो, सब कुछ नहीं मारो, नहीं मारो। हाँ, चलो अंदर रख, लास्ट में चलो बता। साइड करा गाड़ी। जे सब लेबा से लला है, गाड़ी चलबै छै, ओना कोनो भूल आ जेतै तऽ सब गोरा। केकरो कुछो न कहिया, याद रख लिया। छोड़ दै छियै, पैसा ले लिया, छोड़ दै छियै। नहीं नहीं, छोड़ देला। केकरो कुछो कहबा? केकरो कुछो कहबा तू? नहीं ना, केकरो हम कुछो कुछो नहीं कहिया। हम कुछो करो कहबे नहीं करबै। हाँ, ना नहीं है। छोड़ दिए। पर्स में 2-4 रुपया के, 2-4 रुपया नाश्ता पानी खिला दी, देखो कर लिए, छोड़ दो है। पर्स में, पर्स कहाँ है? पर्स कहाँ है? पर्स कहाँ है? पर्स जाए मालिक। पर्स क्यों? हिल नहीं कनको सीधा। होते होते मालिक। कनको हिल नहीं। ए, लॉक खोला। मोबाइल सही। सरदार, अल्लाह। दोनों मोबाइल। हाँ। जल्दी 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 जल्दी। ए, ए, जल्दी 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 जल्दी, ए, जल्दी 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 भाग। चल चल चल। भलाई के दुनिया नहीं रह गेली की। बूढ़ पुरान जान के ओहि बाबा के कहली ग आगा तक छोड़ि दै छियै, लेकिन बाबा के भेष में ई सब डाकू सब सब डौआ कौड़ी लूटि लेलक। हमर भाई के कहने छलियै, भाई रौ से काल्हि कुन डौआ पठा देबौ से परीक्षा फीस भरि लिहे। ई सब सब लूटि लेलकै। गाड़ियों के भाड़ा दिए के है, भाइयों के स्कूल फीस दिए के, आब कतऽ से देबै? हो भगवान, बर्बाद भऽ गेलियै हम जिंदगी में। आब कहियो कोनो आदमी के एहन भलाई नहीं करी, लिफ्ट नहीं दी। एगो बाबा के भेष में केहन लुटेरा सब है, डाकू सब है, हमर जिंदगी बर्बाद कर देलक, हमर सभे डोबा लूटि लेलक। कितनी जालिम उसकी अदा है, कितनी जालिम उसकी अदा है, वो बेवफा।